नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के स्वागत कर रहल छी एखन दरभंगा से। और बाढ़ि के जे स्थिति छै लगातार पिछला 15 दिन से जे छै से गंभीर बनल छै। और दरभंगा मब्बी पर एखन हमरा सब छी और मब्बी में जे छै से बागमती के पानि एठन कोन तरहे परेशान कर रहल छै, ई देख सकै छियै जे तमाम जे घर सब छै ई घर सब जे छै से आधा जल समाधि लऽ लेने छै, देख सकै छियै आगाँ। और दूर हम राजीव जी के कहबनि जे ओहिमे किछु बच्चा सब जे छै ओ ट्यूबके सहारे जे छै या फेर लोक सब हेता जे घरसँ बाहर अबैके एकमात्र ओ जगह छै जे ओ ट्यूबके माध्यमसँ जे छै ट्यूबमे हवा दऽ कऽ ओकरा वैकल्पिक नाव बनायल जाइ छै और ओ नावके सहारे जे छै से ओ सब निकलि रहल छथि। ओहिके बगलमे देखबै अहाँ सेहो कएटा घर सब छै और जे घर सब डूबल छै। तऽ स्थिति जे छै से लगातार गम्भीर बनल छै। प्रशासनिक स्तर पर अगर हमरा सब बात करी या प्रशासनिकसँ बेसी अगर सरकारी स्तर पर हमरा सब बात करी तऽ ई उपेक्षा जे छै से कोनो एक दिनक नहि छै। मिथिलाके लेल जे छै से ई उपेक्षा आम छै और साल दर साल साल जे छै से मिथिला एहने तरहक जीवन जीबाक लेल विवश छै। और बिहार सरकार या फेर भारत सरकार, भारत सरकारसँ बेसी बिहार सरकार, बिहार सरकार पिछला 3 दशकमे चाहे ओ 15 साल लालू यादवके कार्यकाल होइ आओर 15 साल सुशील मोदी, नीतीश कुमार या फेर एहिमे जे छै से फेर ओ लालूके पुत्र तेजस्वी यादव, कांग्रेस, कुल मिलाकऽ सरकार दर सरकार जे छै से एहिठाम चीज बदलैत रहलै, लेकिन जे नहि बदललै से एहिठुनका आदमीके परेशानी, एहिठुनका आदमीके बाढ़िमे कननाइ। सरकारी व्यवस्थाके नामपर जे छै से बहुत रास फण्ड जेनरेट होइ छै, फण्ड अबै छै, लेकिन लोक तक जे छै से कोन तरहक चीज पहुँचै छै से अहाँके सामनेमे अइ। चाहे ओ 2002मे बनौर होइ, 2004के ओलीपुर होइ, 2008के कुसहा होइ, 2017 होइ, 2019के जे छै त्रासदी जे हमरा सब देखलियै उझौल, गोपलखा, नरुआर या फेर कुशेश्वर स्थान, गौड़ा बोड़ाम आदिके रूपमे जे छै चीज होइत रहै छै। तऽ एम्हर सीतामढ़ी जे हमरा सब चलि जाइ तऽ सुरसंड या फेर ओकरा बाद मोतिहारी जेना एहिबेर तबाह छै, गोपालगंज तबाह भऽ रहल छै। तऽ ई तमाम तरहक चीज जे छै से हर साल होइत रहै छै, लेकिन वैकल्पिक एहिठाम कोनो तरहक व्यवस्था नहि होइ छै आओर सरकारके खजाना भरै छै। जल संसाधन मंत्री होथि या फेर पी एच ई डी मंत्री होथि, तमाम तरहक मंत्री जे छै से लगातार जे छै से दावा करैत छथि, मुख्यमंत्रीके हवाई सर्वेक्षण होइ छनि, लेकिन ओहि तमाम चीजके बाद जे छै से अगर जे चीज नहि बदलै छै ओ छै एहिठुनका लोकके किस्मत। आओर साल दर साल जे छै से एहने तरहक जीवन यापन करबाक लेल ओसभ मजबूर छथि। आओर घोषणा लगातार होइ छै, वादा लगातार होइ छै, लेकिन तकरा बाद किछुटा नहि होइ छै, इहो हकीकत छै। आओर एक तऽ बाढ़ि पर जे छै से कोनो ठोस व्यवस्था नहि भेनाइ ई सरकारक जे नाकामी छै, जे सरकारी तंत्रके जे विफलता छै तकर कहानी जे छै से बहुत नीकसँ ई बयां करै छै। आब एहिठाम जे छै से किछु आओर दृश्य अहाँ सबके देखाबै छी जे हम राजीव जीके कहै छियनि जे एहि दृश्यके जे छै से एस्टाब्लिश करैत देख सकै छी, चाहे एकटा फूसके घर होइ या एम्हर एकटा एस्बेस्टसके घर छै, एकटा सम्भवतः हनुमान जीके मन्दिर हेतनि ओ मन्दिर होइ या फेर ओ घर होइ, ओकरासँ इतर एहिठामसँ लऽ कऽ आओर ई पूरा टोल तक के जे स्थिति छै से स्थिति कोनो प्रायः एखनके नहि छै, ई हर दिनका स्थिति छै, हर बेरके स्थिति छै। तमाम तरहक घोषणा, तमाम तरहक वादा, तमाम तरहक बात, तमाम तरहक दावा होइ छै, लेकिन हकीकत इएह छै चाहे लालू प्रसाद यादवके 15 सालके कार्यकाल होइ या नीतीश कुमारके 15 सालके कार्यकाल होइ, लालू यादव सेहो फेल रहला है, नीतीश कुमार सेहो फेल रहलथि है। सुशासन हुनकर कागज पर छनि आओर व्यवस्था जे छै जमीनी हकीकत जे छै से अहाँ सबक सोझाँ अइ। सरकार दर सरकार चीज बदलैत जाइ छै कागज पर, लेकिन जमीन पर वएह रहै छै। एक बेर फेरसँ बिहार चुनावमे जा रहल छै, कोरोना महामारीके दौरमे सरकार चुनाव करेबाक लेल आतुर छै आओर अहाँ सबके एहन तरहक दृश्य भेट रहल अइ। तऽ आब अहाँ सबके ई तय करबाक अइ जे जल संसाधन मंत्री संजय झाके दावा, पी एच ई डी मंत्री विनोद नारायण झाके दावा, आपदा प्रबंधन मंत्री लक्ष्मेश्वर राय के दावा, उप मुख्यमंत्री सुशील मोदी के दावा और ओहिके बाद जे छै से नीतीश कुमार के सुशासनी दावा कतेक जे छै से फलीभूत होइत देखाइ छनि, ई अहाँ सबके तय करबाक अइ। एकरासँ इतर जे छै से एकटा चीज आओर तय करबाक अइ जे सुशील मोदीके उप मुख्यमंत्रीके जे एकटा बेशर्म सन बयान जे अबैत छनि जे 15 सालके कार्यकालमे लालू यादव किया नहि हॉस्पिटल बनेलथि, तऽ अगर लालू यादव हॉस्पिटल नहि बनेला तऽ हुनका जनता जे छै से सत्तासँ विमुख कऽ देलखिन, हुनका विमुख कऽ देल गेलनि। आखिर अहाँके सत्तामे बनैके रहैके कोन अधिकार अइ जखन जँ लालू यादव 15 सालमे किछु नहि केला तऽ 15 सालमे अहूँ नहि करब तऽ फेर अहाँ सत्तामे रहिकऽ की कऽ सकै छी। ई आत्मचिंतन जे छै से बिहारके जनताके सेहो करबाक चाही आओर सत्तामे बैसल ओहि बयानवीर उप मुख्यमंत्रीके सेहो करबाक चाही जे सीधे सीधे ई अपना ट्विटर हैंडलसँ एकटा पोस्ट करैत छथि जे हम 15 सालमे लालू यादव की कयलनि। ई ई पोस्ट जे छै, ई आत्मचिंतन ओहि तेजस्वी यादवके करबाक चाही जे नमहर नमहर दावा लऽ कऽ एहिठाम अबैत छथि। हुनका अपन पिताजीके शासनकालमे ओ तमाम तरहक क्राइम, ओ तमाम तरहक जे गाड़ी उठायल गेलै, ओहि सब चीजके सेहो हुनका लऽ कऽ सामने अयबाक चाही। सहयोगी विक्रांत कुमार और राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मब्बी, दरभंगा।